बाप रे बाप, दिन पर दिन एकदम पेट नमहरे भेल जाइ छै ने। नमहर हेतै ने, जब बच्चा नमहर होइ छै, बढ़ै छै पेटो में ना। हाँ। तब तो पेट के आकार बढ़ै छै। से बात तऽ सही कहै छै। आब बुझाइ पूरे पूरी 9 महीना हो रे जा रहल है ने। अहाँके तऽ कोनो चीज कहै छी ने। कथी हमरा कोनो चीज कहै छियै? अरे तऽ अहाँ पुछबै ने। आँय, आ बेटी छै आँय, तऽ हम जेबै पूछै लए? हमरा एकटा चीज कहू तऽ, शरीर ओहने छै, पेट फूलल जा रहल छै, ये कोनो बीमारी तीमारी तऽ नहि छै? आँय। छोड़ि कऽ कहिया बेमारी होइ छै? कहियो एकटा दबाइ हम देने नहि छियै बेटीके। मोटेलै, जर जमान छै, मोटेलै, धोधि फोड़ि देलकै तऽ की भए गेलै? तऽ एना जे धोधि फोड़ि देलकै यऽ तऽ कोनो नीक डॉक्टर ताक्टरसँ चलि कऽ देखा दियौ, एहि दुआरे आ कि शादी बियाहमे दिक्कत हेतै ने। नहि। लोक तरह तरहके जे छै से। आबै छी कनि बाहरसँ। कतऽ छी? जाइ छी कनि रोड पर दिसन घूरै लए। देखियौ, देखियौ। ए, कते मोटा एक तऽ गेलै, तोहर मरल अवस्था छै। देख कऽ हमरा सबके तरह तरह के शक भऽ रहल अछि। आँय। कथी शौक होइ छै से कह? मोटा गेलियै तऽ धोति फुटि गेलै। मोटा गेलही तऽ धोति फुटि गेलौ, सएह ने? हँ। आँय गै, गाममे तऽ बहुते लड़की छै, आँय, कहाँ ककरो धोति फुटि गेलै? आ अरे धोति बा। फुटै छै मरद के, मौगी के देखलियै हँ जल्दी तऽ नहि धोति रहै फुटै? छै। हमरा नहि धोति फुटल छै। हँ। 4 दाय 5 दाय खाइ छै, जर जमान छै, खै पेट छियै ओकरा, तऽ आब मोटेतै नहि, पेट नहि निकलतै? 10 बेर कर दियौ ने खाइ लए, आँय? बाबू, तू तऽ आब हमरा खाइयो पर अथी हुअ लगलो। कोई बात नहीं, नहीं खेबै दिन से, जाइ छियौ मैम। गै सुन न, सुन हमर की? बात, हमर बात सुन न। की सुनिए? देखी, कोनो तरह के बात अगर छौ तऽ हमरा कह। हँ। तू सठिया गेलो हन। धिया पुता के कथी लए एते लगल रहै छै, पूछै छै? अरे गैसो सब जे छै ने। नहि छै गैस तैस कुछो नहि। एकदम खाइ छै दूध जरा, एकदम खाइ छै छाली जरा, एकदम खाइ छै माछ जरा, एकदम खाइ छै मांस जरा, एकदम खाइ छै तरुआ बगरुआ। हमर बेटी हम की मोटे सोचै छी आ तों की सोचै तऽ छह? पेट नहि फूल देतै। बुझल ना, एना जे पेट निकलि जेतै एखने, कतौ शादी बियाह हेतऽ ए बेटी बाप के? रे, मोटा जाइ छै तऽ लड़की के बियाह नहि होइ छै? हाथ पैर सबटा सुखायल आ पेट बढ़ि जेतै, लोक लोक जे देखतै तऽ की कहतै? की कहतै लोक? बुझतै आ कि खेलकै धोधि फुटि पीलकै? गेलैया। खेलकै पीलकै, सेटा धोधि फोड़ि देलकै। आब देख, आब धोधि फोड़लकै, आब देखिए धोधि पर आब देह मोटेतै ओकर, तू देखिए यहिया पोलाट। हाँ, मोटगर ठीक छै, 5 बेर के नहि, 10 बेर के जे मांगनो, तेल मसाला घी हाँ, तऽ देबै ने जते खाइ लए। दैत रही, एकटा बेटी दैत छै, बेटी रही। ने खेतै तऽ हाँ, के खेतै? झड़ की जहिया उठै छै? जहिया कोनो तरह के बात हेतौ तहिया बुझिए। किछो नहि हेतै। आब जर जमान छै, 10 बेर के खाइ छै, घर अङ्गनामे जे मन होइ छै से खाइ छै। कोनो चीजके कमी यऽ हमरा? ई बुढ़बाके झड़की उठे तऽ मोटेलै तऽ धोधि फड़लक। के सबरिया बन गईला। कतऽ रहि गेलै पता नहि, कखन एतै कखन। गोल गोल ढोरी पर कंकर न मार छौरा हम तऽ, बाप रे बा। तोरे बेटा के मैं छियौ रे। बाप रे बा, दिन पर दिन एकदम पेट नमहरे भेल जाइ छै ने। नमहर हेतै ने, जब बच्चा नमहर होइ छै, बढ़ै छै पेटो में ना। हाँ। तब तो पेट के आकार बढ़ै छै। से बात तऽ सही कहै छै। आब बुझाइ पूरे पूरी 9 महीना हो रे जा रहल है ने। हाँ, जे दिन छै से दिन। एक बात कहू, अगर बेटा होते तऽ कथी नाम रखबै, पता है? कथी रखबै? हमर नाम छै मंगला ना। हाँ। तऽ एकर नाम रखबै चंगला। अच्छा। हाँ, आ बेटी होते तऽ अहाँ कथी नाम रखबै? ओकर नाम रखबै कंगला। ए देखियौ, बेटी नाम है तऽ अहाँ अपना ऊपर नाम रखबै? बेटियो के नाम अहें रखबै। कोन? बेटी हेतै तऽ कथी नाम रखबै पता है? कथी? रूप सुनैत। अच्छा। हाँ। कहलहुँ जे भीड़गर सामान सब नहि उठा, बुझलियै? नहि तऽ ई बच्चा पर जरो पड़तै, फेर ऊँच नीच भऽ जेतै तऽ दिक्कत भऽ जायत। हम कहाँ कुछो करै छियै घरमे? हमरा माइए करै अहाँ से ज्यादे परवा ई बच्चा के रखे पड़त ख्याल, कहीं कुछ भऽ जेतै तऽ अपना दुनू गोटा के प्यार के निशानी है ना। छै। एकरा हम किछु नहि हुअ देबै, बहुत प्यार और ध्यान से एकरा पालि रहल छी, पता है? हाँ। आइयो हमर माय बाबू ने अंगनामे लड़ि रहल छलै। हाँ। तऽ हम कहलियै कि जे हमरा धोधि फूटि गेलै। बाबूके कनि कनि शक भऽ रहल छै, लेकिन बेचारी हमर माय भोला भाला छै, कहै छै कि खाइ छै ने तहिले पेट निकलि गेलै। ककरो पताहो नहि चलैके चाही। हम तऽ कहै छी जहिया दर्द उर्द होत ने तऽ एनहिए खरहोरीमे कतहु चलि आबि या खेत पथारमे, आ इहें पर धिया पुता भऽ जेतै। सुनू ने। हाँ। अहाँ की करब, जखनी हमरा दर्द हेतै हम अहाँके फोन करब। हाँ। अहाँ आबि जायब, ठीक ने? आ एनही बोने बाधमे जनवा लेबै धिया पुता। हाँ, सबसे नीक रहत। हाँ। तब आओर सब कहू ने। आओर सब की? आब तऽ हम कुछ कहियो नहि सकै छी, कुछ करियो नहि सकै छी, ने नचा सकै छी, ने गा सकै छी, ने बजा सकै छी। कहीं एनी एनी भऽ जेतै आ बच्चाके कुछ भऽ जेतै तऽ दिक्कते भऽ जेतै। कोई बात नहि, आराम आरामसँ नाचि सकै छियै। अच्छा, चेहरा छुपा कऽ एलहुँ, नैना झुका कऽ एलहुँ, चेहरा छुपा कऽ एलहुँ, नैना झुका कऽ एलहुँ, दिल तर से अहाँके खातिर कोना रोग लगा कऽ गेलहुँ, चेहरा छुपा कऽ एलहुँ, नैना झुका कऽ एलहुँ। सुनू ने। की? कहली घर जाइके छै ने। बुझियौ, आबै छी आ तुरन्त जाय लए मारि करे लागै छै ने। की करियै, आब एहन अवस्थामे ज्यादा देर बाहरमे रहनाइयो ठीक बात नहि छै की? अच्छा, ठीक छै। अपना तऽ से जा। ज्यादा आबे कर आराम से जा, बुझलियै? ठीक छै। हँ, आ केकरो पता नहि चलैके चाही कि पेटमे बच्चा छै। ठीक छै, तऽ जाउ की। ठीक, फेर मिलब। बाय। बुझक तऽ केहन दिन जमाना खराब भऽ गेलै आ एहन कहीं दिन जमाना भेलै खराब। कथी बड़बड़ आबि जाइ छै? कथी बड़बड़ आबि जाइ छै कनिया? काका तऽ भागलो जाइ छथिन आ बोलबो करै छथिन कि एथिन नहि, लगमे नहि। तखन ने आ की भेला? कथी लए बड़बड़ छै? ककरो से झगड़ा भऽ गेला? हँ। हाँ, हमरा काला झगड़ा होत? हमरा आइ तक सुनलखिन ककरो से झगड़ा झाँटी भेल? हँ। नहि नहि, बड़बड़ आबि जाइ छल तऽ हमरा भेल कि भऽ सकै छै झगड़े तऽ छै, लोग अनेरो करऽ लगै छै। दिन जमाना खराब देखै छै ताहि दुआरे बड़बड़ाइत जाइ छै जे हमरो सबके बाल बच्चा या घरमे ननद छै, देवर छै, एनाहिते ने कहूँ करे लागे, देख देख कऽ सीख नहि जाय। अच्छा। ताहि दुआरे कथी कहलियनि सीखऽ? कि हँ। नाना बने वाला छथिन, कहिया नाना कहथिन अहाँ हिनकर? ए ए ए ए, एक बीत के छ आ बात बात जब एहन जुआल जुआल बजै छ। है, कथी नाना बनऽ वाला छै? हमरा बेटी के बियाह होने वाला नाना बनऽ वाला छै? हाँ, हैं? तऽ कुमारी अखन ठोर नहि। पकड़ि कऽ उठा कऽ पटकि देब हम। हे, नहि फेर बुझब हमरा पुतहु ससुर छ तू गाम के। तऽ हमरो नहि बुझबनि, ससुर लगथिन, बुझलखिन ने? है। हमरो नहि अथी छै। है, तऽ एकटा एकटा बताओ। कुमारेमे नाना बनि गेलखिन तऽ बड़ नीक छै, है, बड़ सुन्दर छै। है, तो एहन बात किया बजै छ? किया बजै छ एहन बात? किया नहि हमरा बजै? बेटी के अखन बियाह नहि भेल, हम नाना बनि जायब? आ ओनाहिते पेट ओते टाका निकलल छै। अच्छा, पेट दिया? अरे हाँ। की करबाक, ओकरा धोइत फूटि गेलैया। बाप रे बाप, बुझलह? कते नीक। हाँ, हाथ पैर सुखल सखल आ पेट जगर दम छै, धोइत फूटि गेलै। हमरा पढ़बै छथिन। इएह बातके डर छल, लोक सब बुझतै, लोक तऽ किछु आओर बुझतै। है। हाँ। तोरा मोनमे शंका घुसि गेला? शंका? शंका हमरा किया घुसत? हमरा किया शंका घुसत? अखन हम जे रे से कहि देबन, बुझलखिन कि ऐ, नहि? कथी कहि देबन? नकल कटाबै कथी कहि छथिन देबन? बेटी नहि, नहि, दुनिया कथी कहि देबन? संसारमे सबसे हल्ला छन कर आ हमरा कहै छै शंखा लागि गेला, शंखा लागि गेला। कथी के शंखा? ओ मंगला चलै छै, चोच मे चोच मिलबैत रहै छै, प्यार मोहब्बत करै छै, तकर बला पेट भेलै आ हमरा लग सिखबै छथिन। देखला, देखला, देखला। कथी देख? हाँ। कथी देखतै? आब आब बर्दाश्त नहि करबा, बोला ना। हाँ, हैं? बर्दाश्त नहि छै तऽ पोल पर चढ़ि जेथिन, तार पर चढ़ि जेथिन, खजूर पर चढ़ि हे, तू जा, तू जा। जा, भागै जा, छम से। पहिले ने जा। भागै छम से। हाँ, ले, नीक बात। हमरा बेटी पर आबि लगबैया हमरा बेटी पर। की सुनै छियै? की सुनै छियै? गांव समाज के घिना देलकै हनी शनिचरी काकी छाके। हाँ। बाप रे बाप, छी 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 छी, धित्कार हो तोरा सब पे। मगर मगर कथी तू सब छी छी गांव के, गांव के घिना देलहिन तू सब, चले लायक नहि छोड़लहिन गांव के तू सब। मरे अपन जमले पागल जाओ भेली मेरे। रे, बता छी एना बच्ची बता घता जोका। सही बाजै छियौ, हम बता नहि छियै। आ बता तऽ आब भऽ गेलौ हन सुनि सुनि कऽ ई बात सब जे लोक सब बाजै छौ। कथी बात छै लोग रे? तोहर बेटी केकर वाला ढीप पेट करवा लेलखुन के? हमर बेटी? हाँ। हमर बेटी मोटेले ध्वज फोड़ देलकै हमरा थिन। हे भगवान, जान हे से हमरा भगवान। हे ई पकड़ के हम तोड़ देली तऽ फाड़ कथी लए? हाँ, हाँ, एहि दिन से ई हाँ। बात बजली तऽ सच बंद कर करवा मुँह। होइ छै। मुँह बंद कर। गे जान हमर से बहिन के बात भाई। तोहर बेटी ना शनिचरी हमर बहिन के सहेली है, भुकनी जे है। सहलनी ओकर सहेली है आ ओ हमरा सब बात कहलक हन। हम कहली बाप रे बाप। हमर अभी बेटी तऽ- है तोरे अंगना जकाँ छै, दूध के, दही के, माछ के, मांस के, फल के, फूल के कोनो कमी? अच्छा, चल, हमर बेटी ठीक हो। खा के धोड़ फोड़ देने छै। मान लियो खा के धो फोड़ लेलको। हाँ। कभी बेटी कुछ मंगलको हन कि मैं हमरा खट्टा खाए के इच्छा करे है? कभी ना। मंगलको हमर हन? बेटी कहियो ना। नहीं मंगलको? ना। हन उल्टी कभी कर दे देखने ना। होबी? कहियो ना। नहीं? अहाँ फिर तो तोरा सबके गुमराह केन हो जरूर, ओकरा मन में कुछ है। चले है आ तोरा छुपा के रखने हो। ई नहि हो कि नाजायज बच्चा जन्मा के तोरा गोद में दऽ दो। हे छोड़ा रे रे, पागल बता छी, पागल बता, जो अपन काम कर खराब ने सच करबा होइ छै रे काकी। की कतऽ चलि देलियै? कतऽ जेबै? हाँ, जाइ छियै घुमै फिरै लए। अहाँ जाउ, अहाँके तऽ अखन दिन घुमरिया घुमै लेल, बुझलियै ने? अखन अहाँके फ्री मिलल। अहाँके कला देह जरैया? हमरा कला देह जरत? तब अहाँ कहऽ की हमरा चाहै कला छी? देह जरत? जकरा देखो से मुंह उठि कऽ एकदम से बोलतक, ताना मारि कऽ बोलतक। हमरे घरमे नहि छी, नहि तऽ अहाँके साँझ रात मट्टीमे धऽ देतै, मिला देतै। मट्टी में मिलनहार के ना खाद खून के गाड़ि दितियै रे। अहाँके कथी लागैया कि जेना छोड़ि दितियै? ओ जे पेट लऽ कऽ घुमि रहल छियै ने, तऽ अहाँ बजबो नहि चुपचाप करबै। रहू, शरम बेसी नहि अथी नहि लागल करू। कथी के छी? शरम लगतै ये? दूर जाउ। कथी के शरम लगतै? आँय? घुटना भर पानि में डूब के हाँ, मर मर जेतै। जाओ ने, जाओ ना अहाँ। मर जेतै। अहाँके बेसी शरम होइए तऽ अहाँ मर जाओ। दुनिया लोक के आँय? देखे ने फिरै छै जे मंगला वाला हाँ। पेट हमरा ये। हाँ, मंगला वाला रहतै ने पेट तऽ की? हमरा ये। रहतै ने तऽ की? ओहे के हेत मंगला वाला, ओहे के हेत मंगला वाला, हमरा क्या हाँ, हेत ये? देखै ने छियै, लऽ कऽ हाँ? घुमै छियै। हाँ, लऽ कऽ घुमै लऽ कऽ छी। घुमै चपरासल छियै। बोली नहि बोलू, कुमार मे चपरासल लऽ कऽ बोली नहि घुमै बोलू, छियै। से कहि देलहुँ हन। दूर जाउ। अहाँ लबर लबर दुनिया करैत के रहतै। खराब केने फिरै छी। हाँ, दुनिया से अहाँके नहि ने केलहुँ खराब, अहाँके नहि ने केलहुँ अहाँ खराब। देखने देखने आँय? सब बाल बच्चा सब अहाँ बिगड़ल। बड़ सैतल, अहाँ बड़ आँय? सैतल। सब बच्चा आँय? बिगड़ि जेतै। वएह तऽ कहै छी, अहाँ बड़ जखन तक सैतल। कुमारे में भऽ गेल शनिचरी के पेट, हम सब हाँ, लै छी। तऽ अहाँके बहिन जे उड़हरि गेल रहै छोड़ा के लऽ कऽ, से नहि हाँ, देखलियै? हाँ। से नहि कैला उड़हरि देखलियै? जेतै? कैला? तऽ कैला आनरी दूसरा हाँ बहिन। ये हाँ, आनरी हाँ। दूसरा के बाप कैला नहि? अपन टेटर थोड़ी लोक के देखाइ। निघारू निघारू, अपन टेटर निघारू। हमरा की भेल? हँ, हमरा रही तऽ हम कहबे करती। बाप रे बाप, हैं, हम तऽ किछु आओर बुझै छलियै हँ। कने कने भनक तऽ हमरा पर ए कतऽ छियै ए? ई तऽ कोनो से आबै छै, धधाइते आबै छै, धधाइते हमरा पर। आब तहूँ धऽ देबऽ, बात तेहन भऽ गेल छ। की भए गेल? बुझलह? की भए गेल? तोरा तऽ एते दिनसँ कहै छलै, लेकिन हमरा बातके जे छै ने तोँ ध्यान नहि देलहक, बेटिएके पक्ष लै छलह। छ कतऽ बेटी? कतऽ छै आ बेटी? बुलै लए गेलै। कतऽ बुलै लए गेलैए। बेटी पर आँय? लागि गेल छै हमरा। वएह पेट लऽ कऽ गेल हँ, वएह पेट लऽ कऽ देखबै लए दुनिआँवलाके आ कि देखी हमरा बिना बियाहेके पेट भऽ गेलै। पेट भए गेलै, मोटायल छै छौड़ी तऽ धोइ फोड़ि देलकै तऽ लोक कहै छै ओकरा बेटीके पेटे भए गेलै। बेटीके माइए बहसबै छै, माइए बहसबै छै बेटीके। ए बुढ़िया गई, नाक कटि गेलौ, नाक कटि गेलौ। कथी नाक कटि गेलै? कहि, ओकरा गैस तैस नहि छै गई, ओकरा पेट छै, पेट, बुझली? बच्चा वाला पेट छै। बच्चा छै पेटमे? हँ गई। अरे बाप रे बाप, बुढ़वा हमरा की कहै छै? आ ककर छै से बुझल छौ? ककर? मंगला के छै। मंगला नहि छौ छोड़ा मंगला? पहिने आबऽ दह छौड़ीके, तब देख जाइ छियै हम ओकरे भाजमे। हम अखनी भाजमे नहि जोगे, ओकरा आबऽ दे। गेलौ कतऽ? बुलै लए। हैया एलै। एम्हर एम्हर, आइतम आइतम। बाप के नाक कटा कऽ बड़ मन लगलौ ने गई? ई जे बुझतियौ जे कुलक्षणी निकलि जेबै, नक कटौनी निकलि जेबै ने, हँ तऽ जहिया जन्मल आयल तहिये जहर दऽ कऽ मारि दैतियौ, आ नहि तऽ जहिया तू 19 सालके छलए तहिये बियाह कऽ दैतियौ। कहलियै पढ़तै लिखतै, पढ़ि लिख लेतै चलै तकरा छी बाद रे। जे छै से एकर बियाह शादी करबै। की कए देली हमरा? कहै के छलै गलत बाबू करै छै। हमर बियाह तियाहके लेल सीधा पढ़ब लिखब तकरा बाद। की केला तू गई? आँय, मोटाइ छी, धोधि फुटि गेल हँ, गैस घुसि गेल हँ। आँय आइ गे, कनिकबो लाज नहि भेलौ? आँय, कि मुँह काला करेलौ ई मंगलासँ? पूरा गाममे चमरे निकलै छै, लोक जीवन नहि दैया। आँय, मन तऽ कहै छोट पकड़ि कऽ मारि दी तोरा, मारि दी। आँय की हमरा कथी लए एते गजल सुनबै छी? की सोचने रहियै तू? की केलही, की केलही? हम की सोचने रहियै? एको सोचला हमरा काज नहि देलकै। उहुँ। मुँह काला करऽके लेल उएह भेटलौ? आइ गे, छौरो खोजला। की कमी छै ओकरामे? अच्छा पढ़ल लिखल छै, धन सम्पत्ति छै, की नहि छै ओकरा पास? गए गए कोलक्षणी, मन तऽ करियै जे तोरा बियाहे करऽके छलौ तऽ जखन हम तोहर बियाहके बात करै छलियौ हँ, आँय, कए बेर बियाहके बात केलियौ तऽ तू जे छै से हमरा कहले कहली बियाह नहि करबै माय गे। हमहूँ आँय? कहलियै नहि करबै। ई की केली? हमरा तऽ हम कपार गुरगुराइ छौ, पागल भए जेबो। एहिसँ चिकन छौ, या तऽ एकरा मारि दही आ नहि तऽ दुनू आदमी जहर खा कऽ मरि जो, जहर खा कऽ मरि जो। मरि जाइयौ। हे, तू की सोचलही? आँय, कि ओकरासँ बियाह करा देबो हम ओकरासँ बियाह करा देबो हूँ चल घरमे चल चल घरमे चल घरमे चल सुन हाँ एकरा घरसँ नहि निकलऽ दिहे आब नहि निकलऽ सुन। देबै लोग देखतै कोनो डॉक्टरसँ हम बात करै छियै हँ एकर बच्चा जेना हेतै तेना खसा कऽ एकरा शादी बियाह तुरंत अबरी बियाह कए तू देबै तो कहै छलियै बियाह नहि करबै आब तुरंत हटेबै बियाह तू ओकरा पर ध्यान राख हम अबै छी।